दही ने बात एक आदमी नया साल के रेत कभी लोग देखते ना बुझली। दही हां चल आ उठा चल जाइस। ये सब छे रे मंदिरबा घुटरा छे रे। ओ काका रे मेरे आइ लोग नीक काम करैया नया साल में 2020 के विदा कैले है, 21 में प्रवेश भेले है तो बढ़िया काम करते हैं, सौद भंडारा करते हैं, की वाला आकि यह शराबे दारू के सेवन कर दो कोहन जीवन छो तोरा। यो काका कहलकै की जीना है जरूरी तो पीना है जरूरी। पैक लगा रे वाह वाह। जीना है जरूरी तो पीना है जरूरी। तोरा सनक बेटा तो भगवान ककरो नहीं दिह सौद गुरु बुझली कि नहीं। ठीके तू तू सब तो कुपातर जन्म ला लेली रू कहता है जल्दी जल्दी ढार की छो बुढ़वा के बात सुनै, पूजा पाठ करिए, भक्ति भजन करिए, भजने भाव गाबते रहे, नया साल मना रहल छी भजन करते रहे। ई कोन नया साल देश के धरती मेरे देश के धरती सोना यार ससुराल जेबै यार बुझली तू जे यार मन लगतै चल बुझली पी लियै तऽ चारो यार लेकिन मन तऽ बतल यार पी के छियै रे। सरिया के ले ले रे सरिया के ले चल बुझली। अपना सबके जे छै ने तू यार चश्मा हमरा दे दे ना ले उल्टा लग गेल भैया उल्टा भए गेल सीधा कर उल्टा भए गेल सीधा कर सीधा चश्मा पिन के ससुराल जेबै यार बीर दही ने यार रुक। और गाड़ी लगे छै नशा लाग गेल फ्रेश। अरे तू तो कहाँ जाइ तू कहाँ जाइ अरे तू कहाँ जाइ सुझे नहीं छो रे। माफ करबो बहन जी। हे हे माफ करबो बहन जी। भैंस छै कि बहन जी छी? भैंस छियै। सुझे नहीं छो दारू पी लै छी मैत खराब भए जाइ छौ कुकर्मा का। कनिए फेर कनिए किया पीली कनिए मुँह में किछो नहीं हटा कनिए पी लेली। भैंस छियै भैंस भैंस की तोरा माफ। हम कहलियै माफ करू बहन जी। हम कहलियै कि लोग केकरो धक्का करम करै छै। दारू कथी लए पियै छी? ससुराल जाइ छी। ससुराल जाइ छी एहि दशा में ससुराल जाइ छी तो खूब मान स्वागत होतौ जो। तू भैंस चढ़बै छौ? भैंस नहि चढ़ेबै तऽ की करबै रौ काका? ई रास्ता चलि जेतै पकड़िया। हाँ पकड़िया पकड़िए जेबै बंडी जेतौ तब पकड़िया बंडी जेतै। घर पर बौआ आर कानतो हेतै चलू ने जल्दी जाइते छी। ये बोली अहाँके बार नीक यऽ। चलू की करबै असगरो आदमी तऽ बुझले यऽ कते भए जाइ छै भीड़ बड भीड़ भए जाइत रहै छै ये भौजी बोलिए ताहि दुआरे। हमरा नहि गाबै लए आबैया। चलू छियै के छियै यै गोर लगै छै भाई जी माफ कर अरे पुत खौका के बेटा निपोतरा के बेटा बेट खौकी के बेटा तोरा शरम विचार नहीं छौ रे बंगक पोता गई में गोर लगै छै भाई जी अरे माफ करबे भाई जी हम भाई छियै रे मारू मारू तोरा शरम विचार नहीं छौ रे पीने छी दारू पिया छियै एकरा मारू ये भौजी एना नहीं सुनत रौ बंगक पोता हम भाई छियै रे प्रणाम भाई जी के छी पोता मारू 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 हम भाई छियै रे मारू नहीं और मारू एकरा पुत ए तू यार नहीं हमरा भैंस किया कहलक ओकरा तू यार नहीं बाप के कहलक हम से नहीं ओकरा समझा दे छी नहीं बुढ़बा हमरा भैंस कहलक हन हौ अच्छा हम ओकरा समझा दे छी तू क्यों ना गाम पर जो के छियै ओकर बेटा छियै हम अब ककरो छियै ककरो बेटे हमरा भैंस कहलक ए बुझ ए ए पोता हमरा भैंस किया कहलक अरे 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 मर जो हमरा चलू ये भौजी चलू ले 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 तू घास ले जो घास ले जो आने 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 अरे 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 कल के कौन भावा तो हो गला बेचारा बेचारा अपने एहन करम के लिए रे किया एते दारू पिए छी हैं हैं सुन ना कतऽ जेबही ससुराल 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 जेबही तऽ एते दारू पी लेलही तऽ ससुराल केना जेबही हैं अच्छा कनी दम ले बैठ के ओ के सर है घास वाली रहे हमरे गामक छलै एगो बेटी रहे एगो पुतोहु रहे हम तऽ कहलियै कि जे एहिसँ पहिले छै ने हाँ से धक्का लागि गेल रहै तऽ ओकरा कहलियै गोर लगै छै बहिन जी तऽ कहलकै कि जे भैंस छै। तोरा भैंस में धक्का लगल हतो तऽ हमे कहलियै कि जे भैंसे ने छै फेर भैंस आ फेर तोरा मन भेलै जे हो भैंस हमरा मन भेलै भैंस तोहर मने ने मन में छौ तऽ की करबी अच्छा जो जो कोना तरह कतऽ छौ तोहर कोकरिया जेबै चलि जो एही देखे इएह रास्ता देखना छै ये जाइ छियै नया साल छै ससुराल लाइ धो फुटले यौ हम ससुराल जेबै यौ कतऽ जेबै ससुराल सुनू रह जे जे बटुआ किना छै कि ना गई my सब गए और बाप अभी तऽ मेहमान छियै गई my ई लगै छै कुछो पीने और छै आय बाप गई मैयो सब गई मैयो सब अब बाप ई नसार केने छै हम एकरा कोइ छै दुआर पर कि ना बाप कोइ नहि छै बाप आब हम केकरा कहबै हम केना बोलबै ई तऽ मेहमान छियै गई my गई my. हमर ससुराल कने छै की कहै छथिन पूछै छियै एकरा हमर ससुराल कने छै गई my गई my कते मुँह भभकै छै आब हम की कहबै की जवाब देबै एकरा उम्हरे रहथिन ना हमर ससुराल कने छै आब एकरा नहि कहबै तऽ नहि बनतै कोइ छेबो नहि करै गाँव पर जे कहितै ससुराल खोजै छथिन हाँ हाँ कने छै जाहिठाम हमर ससुराल छै ओहिठाम तऽ हिनको ससुराल ने छै गदा जाहि घरमे हमर ससुराल छै ओहि घरमे हिनको ससुराल छै। घर में अहाँ ससुराल में अहाँ घर में हमार ससुराल। हाँ ठीक है। हाँ ठीक है। हाँ दाल तो गई माय। दाल तो हमार ठीक है। हाँ दाल तो गई माय। दाल तो हमार सारू भेलिए। गई माय गई माय।